चलू दीदी, देखै छियै पत्ता तत्ता सब बकरी ला नहि अनलियै हन। बुझाउ तऽ गै, एतऽ की तू करै अरे छली? कथी करै छली तू? हैं, एहि जंगल में कथी करै छली? की करै छली गे? सुन। हैं? अरे गिमिया गिमिया ओकरा कहियो बीच में देखबो। का लिअ ना, अरे बीच चुप में ने, का। बीच में कथी लेबै कात में आगे। एकरा से ने छौरी के चिन्है छियै, ने छौरा के चिन्है छियै, कहियो तुम देखनो ने रहियै। अरे कतऽ तोहर घर भेलौ? हाँ? कतऽ घर हौ तोहर? हमर घर? हाँ। घर हम बाद में पूछबै, लेकिन एकरा तू पुछियौ सब ने, कतऽ के छियै? तू सब जे आबि कऽ एतऽ जे गंदगी फैला रहल छै, एना में तऽ हमरो सबके बाल बच्चा सबटा खराब हेतै ने। है कतऽ घर भेलौ रे, बोल। ठीके कहै छियै, ई सब तऽ सबके सत्यानाश कऽ कऽ रहि देतै, संस्कारहीन कऽ देतै सब चीज के। कतऽ भेलौ घर? हमर घर? हाँ। वीरपुर। वीरपुर? वीरपुर। केकर बेटा छी रे? हाँ? बेटा केकरो छियै, छोड़ू ने, अहाँ सबके कोन मतलब? जाउ ने, अहाँ सब कोन कथी लए मतलब छै? छोड़ देबो नहि। गै, एकरा पूछू ने एकरा। गै, तोहर घर कतऽ भेलौ? हमर घर घरारी पर। घरारी पर? देखियौ एहि छौड़ी के आवाज जे निकलै कैस के पकड़ो ने एकरा। आ छौड़ी के है। पूछू तऽ। ओना कथी ला पकड़ै छी अहाँ? हाँ, ओना नहि पकड़। गै, हैं, हमरा सबके बाल बच्चा तोहर घर जे भेलौ घरारी पर, है सुन, तोहर घर भेलौ घरारी पर तऽ बाप के की नाम भेलौ गे? हैं? अही गाम के बुझा जाइ छियै छौड़ी बोले के दुआरे बोले पर जाओ। घरारी पर। हैं? पता कथी भेलौ बाप के नाम? बेलन। बेलन। ई बेलना चौकला वाला के बेटी। अरे देखियौ ने सुन, भेष, देखियौ ने ई की किरदानी किरदानी। लगे है, देखियौ ने कनी। अगर अरे छौड़िया छोड़ू ना, अहाँ सब कथी ला ना जबरदस्ती करै छी? हैं? क्या छौड़िया बनाई हां? हैं? कथी प्यार के ना गुनाह बात है की? प्यार के ना गुनाह बात है? पड़े है तो लोग घर में अच्छा, प्यार कर दी के प्यार करना गुनाह बात छै? पहिले चल चल, आ प्यार में करै छै से कहाँ चल? हैं? शादी करा दै कहाँ छौ। शादी कर? अहाँ हमर फैसला लेब शादी के कि हमर माय बाप फैसला लेब? ए, ना, ना, हम अहाँ सब के छी? हमर माय छी? आ पकड़ ले हम सब देखै छी काहे के जे पढ़ा छै। ए, ओना नहि करू, जादे अथी नहि करू। हां, कहि देलियै हुनका। ए, ठीके कहै छै। फेर कहि देलियै, जादे ओना नहि करू, जे कहि देलियै। चल। देखिन हैप्पी बाबू, एकरा मुर्गा सुन हैप्पी बाबू, देखिन कनी केहन। जतऽ लऽ छौ ततऽ पहिले चल। हाँ। दुनू के बियाह करा दै छौ, दुनू चोच में चोच, खेत में मिल, खरिहान में मिल, घर में मिल, घरारी में मिल, जतऽ मिलेगा ततऽ मिलिए। चल चल पहिले। है छोड़ू ने, देखा चल दे गे छोड़, चल से। चल घरारी पर। बाप रे बाप, कैस के पकड़ के लगाओ। यहाँ पर छै, एकदम नहीं छोड़े के छै छौड़ा के, ने छौड़ी के छोड़बे ने छौड़ा के। छोड़ दै छियै, कथी के छोड़ देबै? चल ने। गई गई गई, तोरा एते गो एते गो पागल। हमरा हाथ में जे आबै छै से भागे वाला रहै छै, ई हमर हाथ भागल चंगुर छियै। छै। चल केना केना भागल। ई सब काम लेकिन गलत कऽ रहल छी अहाँ सब। कथी गलत काम करै छियै? गलत रहल छियै, गलत काम करै छियै। अरे हम सब प्यार मोहब्बत छुप छुप के करै छियै तऽ अहाँ सब की जोड़ी पर्दाफाश करके देखा दै आहा, छियै? प्यार मोहब्बत जे छै से एना में तऽ कते अहाँ जे बुझा छै से नहि केने बेटी होबै की पुतोह खराब। कुमार में अहाँ नहि केने होबै प्यार मोहब्बत? सत ए, की तू बजली? उहे छोड़ बजली। देख की बजली रे बजर खसुआ टटीबा? कुमारक बात कनी सुनली ने, हमरा सबके परतर करै छ। गई तू तऽ जे छै से बेहाला जी, शरम कर। हैं, केहन छी तू गाम गे? के कहै छै छियै, लाज शरम होइ है ओकर अथी। तोरा अथी अथी नहि रहै छै। चल कैसे ओकरा आगू करू, आगू करू तऽ भागि जाती। चल जल्दी चल, झिक चल चल चल। गहबर छै एते सिन्दूर दान हाँ, दुनू के चलू। करा दै छियौ। एकरा बियाह करा दियौ एते। तकर बाद जे छै से चोच में चोच मिलै। हाँ। बुझले? लाइसेंस बनि जेतौ, लाइसेंस। एतै एतै एतै, कैसे पकड़ू? चल एतऽ खड़ा रह। ऐसन ठाढ़ रहै छी। खड़ा रह, पकड़ू एकर हाथ, हम आनै छी। लाओ की? एहि मंदिर पर। एहि गहबर आब पर। आराम से गहबर में तोरा आनलियौ, आब दुनू के शादी करा दै छियौ। आब आराम से चोच में चोच मिलबैत रहिहे, खेत में, खरिहान में, लाइसेंस आब बाड़ी भेट में, जेतै। झाड़ी में। जतऽ मन हेतै ततऽ। जतऽ मन होतै ततऽ, कोई कहे वाला नहि रहतै। अरे लेकिन एना एना जे चुप्पा चुप्पी जे मिलबही, सबके जे छै से बेटी पुतोह खराब हेतै, सबके जे छै से बेटा सैं बेटा छै ओहो खराब भऽ जेतै। बुझले गै? सही रह। अरे हम पकड़ने छी, अहाँ लाउ ने जल्दी से, भागियो जेतै दुनू। आब भरे नीक हेतौ, बियाह करा देतौ ने तऽ नीक भऽ जेतौ। बुझलिही? तू सब सबके जे जय सब तऽ बिगाड़ने फिरै छै, संस्कारहीन केने फिरने छै, तऽ आब बुझि जेबही। चल गया तऽ बैठ बैठ। बैठाओ एकरा, चल बैठ। बैठ। हनुमान जी साक्षी रहतौ ओतऽ। एने, एने। बजरंगबली। लियो सिंदूर। तैं हम सिंदूर दूर नहि डालब। है, छोड़ू। किया ना देबै सिन्दूर? जबरदस्ती नहि देबै। केना नहि हम देबै? शादी नहि करब एकरा से। है? हमर बाप में ककरो जता बियाह बेटी छियै ना? बाप में हमर जता बियाह कर तता बियाह करब कि हम एकरा से बियाह करब नहि करब। हाँ। तू ई की बजली? हाँ। की करै छै, करो एकरा। ई की बजली तू? हाय, ओने से कथी बजली? सही तऽ पकड़ू ने। बजली। बियाह कर तोरा शरम नहि नहि भागऽ देबै एकरा हम। शरम होइ छौ? भगा ने भागऽ देबै। हमारो पकड़ के। दाल सिनूर तू हमरा मांग हाँ। जे तोरा खातिर हरामी हम my बाप के घर छोड़ के चलि एलियै। हाँ, अखन तोरा बियाह करत लाज होइ छौ? हाँ, गली कुची लऽ के बोआल फिरै छी तखन लाज होइ छौ? जखन प्रेम करै छलै, जखन चोच में चोच मिलै छै तखन भागल छै, जादे नखरा नहि कर के देली। माय बाप सब के के नहि गली कुची जाके मिले हम के ने जाहे मिले ले नहीं कोई जाहे मिले ले प्यार मोहब्बत करते के मतलब कि गली कुची में मिले ले जेते बियाह करते सबसे गली की कुची अरे! कत झिकै छियै तू एना गली कुची में मिलल बुलबी सबके बेटी के एनाही जे छै से तू बर्बाद कऽ कऽ तब छोड़ने जेबही आ तू एकरा शादी साथ नहि करबही केलियै काल तू दोसर साथ में केलू हम एकरा से शादी उदी नहीं करबो केना जाते बैठ हां बैठ तोरा बैठ ना बैठ ना, हम सब छी ना बैठ ना तोरा कर बैठ ने गे केना जे छै से नहि करतै आइ तऽ हम सतपुरखा से सतबरना हाँ। मानि ने हम छोड़ा देलहुँ तऽ फेर कथी ले एकरो मजा चख जेतै कि हम केली चल सिन्दूर सिन्दूर रही चली ले सिन्दूर पकड़ सिन्दूर जल्दी से पकड़ आ दही 5 घर बेर में सिन्दूर डाल चल। के सिंदूर उंदूर छोड़ किया ना डाल दूं चल सिन्दूर केना रे डाल रे कहै छै छोड़ हमर हाथ प्यार कली तखन लाज ना भलो आ जखन कलही सब कुछ तखन लाज ना भलो अखन सिनूर डालत लाज होइ ठीक चल कहै है डाल सिन्दूर डाल बैठ हाँ। बैठ ठीक करे बैठ चल दही सिन्दूर दही सिन्दूर दही केना ने सिन्दूर देतै दही हाँ। दही दही सिन्दूर दही 5 बेर दही 5 बेर दियौ 5 बेर हां 2 बेर भेल चलू अहाँ गणैत रहम हां 4 बेर भेल एक बेर आरो दियौ हां 5 बेर भेल चल चल। गे छोड़ी गे एकरा प्रणाम कर पैर में चल एकरा पैर चल छू। प्रणाम कर आइ सब जे छै हां बुझे से हमर लवहर नहि तू मानी है घर वाला आइ से तू बुझे। पति जे छै से मानी है आ सुन तू आइ से जे छै से प्रेमिका नहि मानी है आइ दिन से जे छै से तू कही हमर घर वाली छी हां अपन पत्नी भेलै एकर चल ले एक दूसरे के हाथ पकड़ आ my बाप पूछते तऽ कथी जवाब देबै my बाप my बाप से पुछली ना जब प्रेम करे छली तखन हाँ। चल प्रणाम कर गहबर में आ भगवान का निकल। प्रणाम कर हनुमान जी का जो अपना चल। घर दुनू हमहूँ सब अपन घर प्रणाम कर जाएब। गहबर में हाँ चल प्रणाम कर। दीवार बाबा जी छाक छाक छो प्रणाम कर एना तऽ बियाह अपना सब करेलियै हन कि साक्षी राख हाँ। करेलियै हन हैं तू हमने जैसे से झूठ बजबा चल बोल सुन लो अपन डायलॉग आइ हम सब नहि जे छै से झूठा भऽ जेबै लेकिन भगवान तऽ छै ठीके अहाँ कहै छियै बुझलियै चाची अहाँ सबके बहुत बहुत शुक्रिया अगर अहाँ सब न रहितियै रहए हमरा थोड़ी पता चलै कि जे ई हमरा जिंदगीके साथ खिलवाड़ करै छै आइ अहाँ सब हमर जिंदगी बसा देलियै चलू। एहन लड़का न जानी कितना लड़की के जिंदगी तबाह करै छै ई बात तऽ सहिए कहै छियै लेकिन हमरा की अहाँ शुक्रिया करै छियै शुक्रिया तऽ भगवान के करियौ आ हाँ। भगवान के दया से महिमा से आइ अहाँ के जोड़ी सुनो, बंधन दुनू के लागि ऊपर गेल वाला के शुक्रिया आ दुनू करू। के जे छै से जोड़ी जाइए। बंधन लागि गेल आ दुनू जे छै से दुनू सुखी आदमी पति अहाँ पत्नी जाकऽ भऽ गेलहुँ अहाँ। जिंदा रहू आ एकदम सुखी जे छै से जीवन बिताबैत रहू आ एना मे छै से कतौ पकड़ैत रहए कोई गला दाबि दैत रहए कोई मारि दैत रहए ओहिसँ की होइत रहए दुनू घर आनन्द भऽ गेल जाउ जाउ अपना घर जाउ सुन ना तू हमरा छोड़बी नहीं ना आब कथी लए छोड़बै आब बियाह कऽ लेलियै तऽ आब कथी लए हम छोड़बो तोरा ठीक नहि बियाह केने रहितियौ तब तऽ छोड़ियो दितौ लेकिन आब बियाह कऽ लेलियौ तऽ आब कथी लए हम आब छोड़बो चल। कथी लए रुकै छियै जाउ जाउ ने अपन घर जाउ ने हमहूँ सब घर जायब तखनसँ देखलियै ओ तऽ आबै छलियै धान देख कऽ तेँ ने कहलियै बकरी लए जाइ छै दूगो पत्ता वएह तोड़बै। ने देखियौ बकरी के पत्ता कते सुकून भऽ गेलै हैं आइ की से की भऽ जेतै रहै अपना ई गाँव घरमे एहिना कऽ कऽ जे छै से लड़का सबके जे छै से ई आदत भऽ गेलै हन केकरो जे छै से लड़कीके केकरो जे छै से बेटी पुतोहुके जिन्दगी खराब कऽ कऽ आ नरकमे ओकरा दऽ दै छै झांसा में लो आना ता झांसा में आनि कऽ जे तोरा से एना करबो ओना करबो आ देखियौ जखन केहन भारी के कांड भेलै से लड़की के कहू दिल तऽ। होइ छै छोटा ओ तुरंत मोम जगती जे छै से पिघलि जाइ छै लेकिन जब अपना सबके एलियै तऽ तखन तऽ लड़की भागै छलै आ थोड़े देर के बाद देखलियै लड़की कते जे छै से पिघलि गेलै सुनू ने आ पिघलि कते- गेलै आ लड़का जे छलै ई छोड़ा एकरा यूज करै छलै से देखलियै कि हाँ। देखलियै छोड़ा कहै छलै हम नहि करबै बियाह हैं लेकिन एगो बात कहूँ की कहू ने हमरा अंगनामे नहि बजबै हमर घरवला देखै छियै कते बदमाश छै जे एना एना अथी करै छै तऽ मंगनीमे हमरा पर बात अरे कहलक। छोड़ू ने हमरो अंगना में नहीं कहबै देखै छियै अहाँके घर लोक हमर बदमाश है, साउस हमरो जाइए सबके अहाँ नहि है। अंगना तऽ हमरा साउसके कुछो नहि नहि कहबै बुझलियै चलू। ठीक छै,